दादी छी अहाँ दीवा के? नानी। ओहो दादी, दीवा के दादी हमरा सबके बंठी काकी। देखियो गाइस, नया टीवी किनेले दीवा के लागी और पूरा परिवार के लागी। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा ठीक होबै और प्रार्थना करै छी देवी मैया से कि सब गोरा नीक ठीक सब परिवार बढ़िया होबै। और भोरे भोरे अहाँ सब सोचैत होबै कि हम ई कथी करै छी, तऽ ई अहाँ सबके गाँवमे मतलब गाँवमे सब गोरा बैंक कहै एकरा, बैंक कहल जाइ हइ। जगह जगहमे बुचकी कहै, जगह जगहमे हमसब खुतरुके कहै छी, जाहिमे पैसा जमा करै छी। आओर हमर भाय कहि रहलै कि ई हम जमा कयने छी, लेकिन हम कहि रहल छी हम जमा कयने छी, कैलाकि वास्तवमे हम जमा कयने छी। ई आदमी सब इमरजेंसीके लागी पैसा जमा करी ताकि इमरजेंसीमे काम लागि सकी। हमर बौओ कहि रहलै ला हम तोड़ि दै छियौ, तोरा बुते नहि होइ हौ। वास्तवमे हमरा बुते नहि होइ छलै, तऽ हमर भाय मदद केलकै आओर ओ ओहिमे सँ पैसा निकालऽके सेहो कोशिश करै छलै चीर फाड़ि कऽ, लेकिन ई प्लास्टिकके बैंक एते मजबूत देखै देख सकै छी कि पैसा निकाललकै। फेर हम छीन लेलियै ओकरासँ पैसा। बहुत मेहनतके बाद ओ मतलब बैंक बुचकी जे कहै छी ओ टुटलै आओर ई एहिके बाद कामो नहि लगतै, एकरा फेक देबै। आओर एतेक पैसा निकालली गाइस, देखियौ एतेक दिनके, कतेक दिनके हमरा अपने याद नहि कतेक दिनसँ हम जमा करै छलियै। आओर हमर भाय उड़बै हइ पैसा आओर ओकरा देखि कऽ हमहूँ उड़बै छी पैसा। आओर हमरा मन होइ छल कि हम बौआके देहमे एना पैसा छीटि दी, तऽ हमरा मन भेलै तऽ हम छीटि देली। ओ बौओ एकदम खुश होइ छलै पैसा छीटि देली ताहि दुआरे। आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला दे पैसा, आम्हाला दे। ताहिके बाद गाइज हम गाना ला बैसलियै पैसा और गिनते गिनते देख सकै छी पूरा गिन लेलियै। और बौआ मुँहमे चिबबै छलै पैसाके, फेर हम छीन कऽ ओकरा डाँटलियै, बौआ ई पैसा है कागज नहि है, ओना नहि खा सकै छी अहाँ। तऽ गाइज पूरा पैसा गनलियै, कते भेलै अहाँ सबके कथी कहू, ओ एकदम प्राइवेट बात है। और बौआके देखियौ कते मुस्कान दऽ रहल है, हमर मम्मीके एते पैसा, हमर मम्मीके एते पैसा कहि कऽ। और हम पैसाके हवा लऽ रहल छी गाइज। और ई पैसा हम आइ कैला निकालली, ई पैसा निकालऽके उद्देश्य की है अहाँ सबके कहऽ जा रहल छी। ई मतलब पैसा टी वी के लागी हम निकाललियै। टी वी हमरा चाही छलै तऽ हम कहलियै आइ ई बुचकीके तोड़िकऽ टी वी लाबऽ जाइ छी। तऽ पैसा जमा कऽ के चलि गेली टी वी के दोकानमे। आओर देखियौ रङ्ग बिरङ्गके टी वी सब है, कते बड़का बड़का छोटका हरेक किसिमके, लेकिन हमर पियाजीके ई पसन्द भेल तऽ ई चेक कऽ रहल है। आओर ई कोन कम्पनीके है से तऽ हमरा याद नहि है, लेकिन बहुत नीक टी वी है, अहाँ सबके देखेबै चला कऽ। आओर ई शिव चौकमे है ई इलेक्ट्रॉनिक्स, तऽ ओतहि जाकऽ हमसब लेलियै, वाईफाई वाला है। तऽ चलू गाइस देखियौ टी वी ई आबि गेलै घरमे। आओर सबसँ पहिले हम झिझिया गीत चलेली गाइस, देख सकै छी। ओके गाइस, तऽ टी वी किना गेलै हमरा सबके घरमे। आब एते बड़का टी वी भऽ गेलै, एते दिनसँ टी वी नहि छलै। तऽ ओके टी वी देख कऽ हम चलि गेली शूटिंग सेट पर। गाइस दादी एतऽ है, नानी है कि दादी? आँय नानी छै कि दादी छै अहाँ दीवा के? नानी। एकटा नानी एतऽ है, दाइ अहाँके देखबै छी एतऽ। देखियौ गाइस दीवा के दादी, देखियौ दीदा, दीवा के दादी के अहाँके देखबै। ओहो दादी, दीवा के दादी हमरा सबके बंठी काकी। केना छियै? ठीक छियै। केना है बेटा उटा, माने है कि नहीं माने है? माने है। घर वाला? घर वाला कते पते नहीं। अते तऽ नहि होतै, पते तऽ होतै। है ने बेटा? दीवा के नानी, दीवा के दादी, दीवा के मम्मी। बड गर्मी है गाइस। दीवा के बकरी, दीवा के भैंसी। एकरा सेट पर लऽ के आयल छी गाइस। एकर पापा कहलकै कि आइ लऽ के आबऽ ला, खेलाबऽ के मन है ताहि दुआरे हम लऽ के अयलियै। पेट झाँपू ना। दीवा, दीवा, दीवा। खेला केना आबै? मेरे घर आई एक रोटी मेकर, रोटी मेकर। बादी दिया खोल दे। देखिए गाइस, आज रोटी मेकर कीन के ले लिए। बहुते गर्मी है, रोटी बनावे में दिक्कत हुई है, रोटी खाए वाला बहुते गोरा है। रोटी मेकर लेली ताकि रोटी बनावे में इजी होय और सब दिन रोटी खाए ला मिले आ देह घटे। एहि दुआरे बहुत गर्मी है, रोटी पकावे में बहुते पसीना गिरैत रहे, लाइन वाला लेली ताकि इजी भए जाए। गाइस तऽ टीवी और रोटी मेकर एके दिन हमरा घर में चलि एलै दुनू चीज, तऽ हम वीडियो देख कऽ रोटी बनाबैके कोशिश करै छली गाइस। ओफो गाइस कथी कहू, वीडियो देख कऽ तऽ समझमे तऽ चलि एलै, लेकिन ई पता नहि लाइट के ऑन ऑफ के डिस्टर्ब होइ छलै, हम समझबे नहि करै छलै। आओर मम्मी देखै छलै कि जेना मम्मी हमर इंजीनियर रहू, तऽ कहलकै ला हम देखै छी। तऽ फेर हम कहलियै कि नहि, पहिले वीडियोमे देख लेबै, बढ़िआँसँ वीडियो देख लेबै, ताहिके बाद रोटी बनेबै। फाइनली गाइस हम बुझि गेली केना बनाबऽके है और हम बनाबी वाला छली कि एकटा कांड भऽ गेलै गाइस। सूर्य दिन में गलती कर देलकै ये। वाह होइया लू। गाइस रोटी बनाओ निकली, हिट कैली, खोलली तो देखी अंदर में प्लास्टिक से चिपकल छलै, उता प्लास्टिक निकाल के बिसरि गेली गाइस, कथी कहू सेट कुछ भी है। चलू गाइज एकटा मुसीबत चलै छै ओ खत्म भऽ गेलै और ताहिके बाद हम शुरू कयली रोटी मेकरमे लाइफमे फर्स्ट टाइम रोटी बनाबैके कोशिश करऽके शुरू कयलियै। देखलियै तऽ गे माय गे, एते बड़का अथी आटाके डो छलै आओर एतनीटा रोटी बनलै, मोट मोट बनलै। हमरा कुछो नहि समझमे अबै छलै हम कथी करू। फेर हम सोचली कि फेनो एक बार दबाकऽ देखै छी, जोरसँ दबेली गाइज, जोरसँ दबेली तऽ की भऽ गेलै की कहू गाइज, रोटिए फाटि गेलै गाइज, रोटी फूटि गेलै। देख सकै छी अहाँ सब, मतलब हमरा बुझाइ छल हम कोइ रोटिए नहि बनेने छी। रोटी पकबऽ वाला देखऽ वाला एते आदमी। फर्स्ट रोटी तऽ सक्सेस नहि भेलै गाइज। फेरसँ हम वीडियो देखली कि ओ केना बनबै हइ, ओ बनबै तऽ कते नीक होइए, हम बनबै छी तऽ कैला एते खराब होइए। फेरसँ दोसर बना कऽ देखलियै, दोसर आटाके अथी गोल लऽ के, ताहिके बाद देखली ओहिसँ फर्स्टसँ कनिका बड़का बनलै आओर कनिका नीक बनलै। हम सोचली कि शायद आब बढ़िआँ बनि जेतै। एकटा रोटी पकबऽ ला तेरह तरेगन देखाइ। कनि देख न, आ न पका के देखी, कनि ट्राई तऽ करी। आय अरूलाई भन्नु कति स्वाद आउँछ यिनीहरूलाई। अरूले, अँ। दोसर के देख के काम में बड़ा आसानी है, लेकिन नहीं से करे में बहुत मुश्किल हुई है, बुझली। जो दिखता है वो होता नहीं, जो होता है वो दिखता नहीं। आज रोटी तो नहीं बने है बढ़िया से, कोशिश करबै 3-4 दिन कोशिश करबै, ताहिके बाद कहूँ होतै। कैलाकि एके बाजी कुछो काम नहीं हुई है, हार नहीं माने के चाही, करते रहो के चाही, चाहे बनू नहीं बनू। Okay guys, good night, bye. दीवा तुम भी बाय करो। ए, मेरो पनि फोन आयो। छैन। मारिदिन्छु।